आइ जे हम पेट खराब हो जाइ है तकर वीडियो लऽ के आयल छी। ई वीडियो जे पूरा देख लेब, पेट खराब होई तऽ केना ठीक होई है तकर बारेमे हम आइ कहऽ जा रहल छी। केना कि हमरा अहाँके पेट खराब होइ है तऽ इंग्लिश दबाइ खा लै छी। इंग्लिश दबाइ नहि खाउ, एहिसँ हम जे घराइसी दबाइ कहै छी एहिसँ ठीक हो जायत। जेना पेट खराब होइ तऽ एक चम्मच जीरा लऽ लेब, ओकरा चिबा चिबा के खायब आओर एक गिलास गुनगुना पानि, मन तातो पानि, ओकरा घुटि घुटिके पी लेब। पीलाके बाद यदि ठीक हो गेल तऽ ठीके है, आ नहि भेल तऽ यदि 8-9 घंटाके बादमे फेर एक चम्मच जीरा लऽ लेब आओर ओकरा चिबा चिबा के खा लेब आ गरम पानिके ठण्डा कऽ के ओकरा पी लेब एक गिलास। ओ ठीक 99% ओ ठीक होबे करत। एतना कऽ के देखू दू टाइम, अहाँके दू टाइममे केहनो पेट खराबके चट्ट ठीक कऽ देत।